से छुट्टी 3 बजे भऽ जाइ है आ एखन तक कतऽ है? धोथिया के कोनो था पता नहीं। देख रहली हन उ गुलाब खास संग संगे कहाँ बौआइत होत, कहाँ छिछियाइत होत, की कहैत होत, की नहि से नहीं जान। कोनो था पता नहीं है। हमरा तऽ घर में कोनो वैल्यूए नहीं या दाय मजूरनी बना के घर में रख देने है। आ सुबह उठे छी तऽ चूल्हा चौका, घर अंगना के काम, भिनसर शाम पड़ैया तऽ घर अंगना के काम, बस इतने में जिंदगी हमर कटि जाए। लेकिन पति के जे होय अधिकार से आइ तक हमरा नहीं भेटल। ई धोथिया मौगी की गुल खिलाबैया से नहीं जाए। आगे की होत से कोनो गारंटी नहीं, कोनो गारंटी नहीं। देखै छियै कते टाइम भऽ गेलै आ एखन तक नहि आयल हन, एखन तक नहि। कहीं जुग में नहीं भूर कऽ दे। कहाँ गए जी? आइ की भेल? आइ आबि गेलहुँ घुमि कऽ गुलाब खा सर सर के संगे। आइ देखियौ जा, ये की भेल? मन खराब है की? हमको माथा घूम रहा है, पूरा चक्कर आ रहा है। माथा चक्कर आ रहा है? इरे यारो, देखियो देखियो देखियो। अरे, माथा चक्कर अबैया, मनो किया या आरो की होइया? मन पचर पचर कर रहा है मेरा। थोड़ा थोड़ा कुछ चटपटा बनाए हैं कि नहीं? चटपटा खा के मन करैया? हाँ। आइ सुनिए ना, उसमें थोड़ा नींबू और अचार दे दीजिएगा, मिक्स करके थोड़ा दीजिए, हमको खाने का इच्छा कर रहा है। बाप रे मन बाप। औकिया रहा है। ई की हम सुनि रहल छी? हमरा बहू के माथा चक्कर दै है आ मन पच पचाइए आ खट्टा खा के सेहो मन करैए। साला, वएह बात तऽ नहि भऽ गेलै जे मनमे हम सोचै छली। ये की होइया, खोलि के बताउ ना हमरा। सुनिए ना, क्या कहेंगे, उतने कहने का वक्त नहीं है मेरा। कहीं जल्दी बिस्तारा लगाइए। कैसे कैसे मन कर रहा है पूरा। बाप रे, यही तऽ पूरा लक्षण हमरा वएह वाला बुझा रहल हन जे जनाना जब गर्भवती होइ छै, ओहि समय ई तरह के लक्षण होइ ओकरा, जे मन पचपचाइ है, माथा में चक्कर दै है आ खट्टा खा के मन करै है। माथा दबाइए ना जी। हम की माथा दबेबो तोरा? हम की दबोगे? देखिए। आय, भऽ गेल, सब सत्यानाश भऽ गेल, सब सत्यानाश भऽ गेल। देख लियौ, देख लियौ। बाप रे बाप, ये गाँव समाज के हम की जवाब देबै? ये धोथिया, आज जे मन में सोचली सएह बात भऽ गेलै। अब देखियौ, डाका दऽ देलकै। हाँ, गाँव घर के लोग सुनते तऽ हम की जवाब देबै? 20 बेर एकरा मना कहै छलै, गुलाब खास के साथ साथ संगे नहीं जो। एहि धोथिया कार में बैठे के चलते, मोटरसाइकिल पर चढ़े के चलते मर्दवा संगे चिपकल रहे छै। कैसे थोड़ा डार आय। लगाइए ना जी, कैसे आपको चुप रह। आब तोरा घर में हम तिल घाई ने टीके देबौ, बजबै छौ बपहिया के, बुझली? आ तब एतऽ से उठा के तऽ लऽ जेतौ। हमरा एहन बहु नहि चाही कुलक्षणी आँय, जे ना करला के दोसरा मर्दवा संगे या आ हमरा घर में रह। हम नहीं रह देबो। अरे रे बाप के। मैं क्या करूं, समझ नहीं आ रहा है। मेरा घर वाला तो हम तो सोचे भी नहीं थे जो मेरा ऐसा होगा। अब क्या करें? कहाँ गए जी? क्या कर रहे हैं? किसको आखिरी फोन हम- लगा रहे हैं जी? फोन लगबै छी, रुक। किसको फोन लगा रहे हैं आप? तोरा बाप के फोन लगबै छियौ। सुनिए ना। मपहिया के। मेरा फादर को मत बोलिए, नहीं बोलिए मेरे बाबूजी को, नहीं तो सुनेगा तो क्या बोलेगा? हेलो। हाँ, हेलो। गोर लगै छी बाबूजी। के बजै छियौ? हम घोड़ापुर वाला नेमहनमा बाजि रहली हन। ओ नेमान, खुश रहू, खुश रहू। खुश करब बाद में, अखनी जल्दी से जल्दी हमरा घर पर अहाँ पहुँचू। अरे, अपन बेटी के एतऽ से उठा के लऽ जाउ। जा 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 जा, की बात बाजि रहल छै? हम सही बात बाजि रहली हन। अहाँ के बेटी हमर नाक कटा देलक। हे हे हे। हमरा कहूँ के नहीं छोड़लक। हम अहाँ के बेटी के घर में नहीं रहे देब। लऽ जाउ एतऽ से उठा कऽ। है नेमान, किया? कोन कोन बात, कोन बात? अहाँ जल्दी पहिले पहुँचू, तकर बाद कोनो बातचीत हो। ठीक छै, आबि रहल छी तऽ। ठीक है, राखू। आबि रहल छी। ए जी, थोड़ा पानी लाइए ना, कैसे करे जा दुख। हमरा जे कहबै पानी लबै लए तऽ बात बहुत बहुत बड़का भऽ जेतौ। हम न पानि गे धोछिया आय न कटौनी। हमरा पति से पति ने हमरा बुझलक आय, हमरा पति के पति ने बुझलक। ओहि मर्दाबा संगे इधर से उधर घूमै छलै, इधर से घूमै गे आय। हम ने तोरा घर में किनो राखि सकै छियौ, एहन मौगी सब बाजे रहब। अबैयो बपहिया क्या हो गया सब बात जी? हम कहै छियै। कितना अच्छा हम स्कूल से आते थे, हाँ। पानी देते थे, खाना देते थे, आज तो क्या एक चाहिए के लिए आप पूछे यहाँ हैं। चर्च वाला बात क्या हो भेलै गया? आय। हाँ हाँ नेमान, की बात की बात किया हमरा अर्जेंट बजेलू हन? बाबूजी अहाँ के एहि दुआरे बजेलहुँ हन कि अहाँ के पगड़ी खसा के हमरो पगड़ी खसलक अहाँ के बेटी। गोर लगै छी बाबूजी। खुश रह खुश रह। कथी पगड़ी खसा देलकै यौ? आय कथी पगड़ी खसा देलकै? हाँ यौ सरकार अहाँ के तऽ हम पहिले कहने रही आय की बाजू न। जब धिया पुता से हम जे है परिपूर्ण भऽ गेली आ ऑपरेशन करा दै छियै। हाँ। आय तऽ आब नहि ने कुछो के धिया पुता के संख्या होय के चाही। से तऽ नहीं होय के चाही ऑपरेशन वाली देह के। आ से देखियौ ऑपरेशन करेला के बाद अहाँ के बेटी के मन ओकिया रहलै हन। ओकिया रहल है? हाँ मन ओकिया है, माथा में चक्कर दै है आ खट्टा खा के मन करै है। बाप रे बाप। आय आ उ मर्दाबा जे मास्टरबा है गुलाब खास सर, हाँ हाँ ओकरा संगे ई गाड़ी में जाय है बराबर मोटरसाइकिल पर बैठ के। हाँ चार चक्का कार में घूमै है। आय? हाँ हमर बेटी। हाँ आ हम एकरा मना कहै छलियै गे तोरा हम साइकिल पर दऽ अबै छियौ। देखा तऽ कहलकै हमरा इंसल्ट हो जाएगा साइकिल पर चढ़ेंगे तऽ। अब सोच। आय? देखो, रुक जा। उहे हाथ रुक जा, पूछ दिया। गई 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 वे वे जे करै छै से ई बात सही है गे? सही है? हैं? बाबूजी जते बात ने भनमा कल को सही हो कौन? अहाँ के केना कहूँ माँ एतरे सारे बात ई खोल ना, ई खोल ना, हमरो सामने में चश्मे लगे। बाबूजी हम नहीं रखब एकरा, एकरा एतऽ से हटाओ। ए सर पूरा छनी के मुंह देखने ए चाहै नमन हे गई सर आने वाला गई नमनमा की कह रहल हो कौन? हैं? हाँ ठीक है ठीक है। रुक ओए ओए मास्टरवा के फोन कर, फोन कर, बजा रुको हम बजा ओकरा हम देखबै छी। ए नमनमा हाँ ओते गोसाउ फोन कर मास्टरवा के। मोबाइल दे। ले मोबाइल। फोन करती। अहाँ ओते तमसौ नहीं, हमरा रहते हुए मास्टरवा एहन काम करता अरे है। हमरा तो ओहि हाँ। बात के अथी भैया कि ऑपरेशन पर केना ई बात भ गेलै। देखिए, रिंग हो रहा है। हेलो हेलो, आप गुलाब खां सर बोल रहे हैं? हाँ कौन? जल्दी आप आ जाइए हमारा अंगना में, मैं ढोरायपुर के ढोरा बोल रहा हूँ, ललमुनिया देवी के से। ओ ललमुनिया जी का पति बोल रहे हैं आप? हाँ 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 आएंगे आएंगे जरूर। ओकरा जल्दी बचाओ, जल्दी बचाओ, जल्दी आप आइए, इमरजेंसी है। ई हमर हाई फैल जाए है। ठीक है आइए। आ जे ने से भ जेतै खून खच्चर तक भ सकै। बाबूजी अहाँ के तो हम बेटी है ना, आप काहे दामाद को पक्ष ले रहे हैं? बेटी का पक्ष फेर देख गलत काम केले हन, हिंदी अंग्रेजी गलते के परिणाम मिलतो, गलते परिणाम। बुझले की हम दामाद के किया पक्ष लै छी, हमर किया नहीं लै छी? हाय गेलही गलती तू त दामाद के हम दोषी करिए। बाबूजी मैं कुछ नहीं गलती बाबूजी हमरा तो लल्लू समझ लेला, घर के नौकरवा छोकरवा बना के अहाँ के बेटी हमरा रखने देखब त आय। सेक जाके हमरा जे कदर नहीं केलक आइ तक, बुझली? बाबू सुनो हम ने। कुछो नहीं कथी हमरा सुनू गे सब तोरा? कुछ। माय से बात करा दे ने के मरे तो मरे तो हम तोरो हम अखन के हम चार सारा रद्दी क दे बाजै है माय से गप करता माय से। एतऽ से उठा के लऽ जाओ, हमरा नहीं चाहिए ये अहाँ माँ। न कटान मौगी। ओते नहीं तमसाउ न, हम छे ना यौ। हाँ हाँ लल्लू। हाँ अरे बाप रे बाप, अरे अरे हमरा बेटी के साथे अरे कौन क्या किरदानी कर दिया आप? कौन किरदानी के लिए? हाय मार दो। अरे छोड़ दिया, मर जाएंगे। अरे मार दिया के चक्कर में हम छियै यौ। अरे करा हमरा गाँव के बर्बाद केना। सर है ना, सर है शर्म सर को लल्ली ने डालिए। मार दो हम सोच। मैं नौकरी से डिसमिस हो जाऊंगी। ये पूछ रहा है वो मस्तबा है। अरे ये किरदानी केला तू बाबा। किया केला? मार तो मार तो मुंह फुला देबो तुम मार जका। अरे हमने क्या किए है जो पटाख से गला पकड़ लिए है? क्या किए है? आय? सब गलती ना का कटब किए ना। सब हमरा गलती बाप के का भविष्य खराब कर देलक। सब गलती का हमरा किए। बाप के भविष्य खराब कर देलक तू। बेला जाबे शर्मा। ए ललमुनिया जी, हाँ जी। अरे ये सब क्या है? सब पगला तो नहीं गया का? बाबू मत मारिए इनको। हाय हट एने या एने आ, दोग में की नुकाइ छै? दोग में नुकेला से तोरे दोग में मारे तो मारे तो जना बिरनी काटे मुंह पर आ फूल जाए कन तने त फुला देबू तोरा। अरे चाचा जी, ये बताइए पहले, अरे कौन सी गलती का सजा दे रहे हो हमको? पकड़ू ना, ला ला ला, डंटा लाओ ना यो। हे भगवान। मार सरवा, सरवा का तो मार दू। हमरा बहुत संगे बोल छला उड़े ना। हेड हमरा बहुत सर संगे है, हेड सर जी है, काहे मार रहे? हे आज सर, हे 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 ने मार। हेड सर है गे? ने मार। हेड सर है। कथी ले पलट गिरा दो मुंह से हम। हां का ऐ सरवा के मारू ना, ऐ देखिए। सरवा के। हम स्कूल का हेड मास्टर है, हमको इज्जत बहुत है, सब मास्टर हमको इज्जत करता है। जनते- ये भी इज्जत करती है। हाँ। जनते इज्जत कर हो कान तनते आई बेइज्जत करबो तोरा हम। साइकोलॉजी बराबर बराबर। सोचा खिसियाबो जनते लो देबो। आय अनैते बायोलॉजी खिसियाबो पढ़ा तोरा। देलही। हाँ, मैं मौगी के नहीं रखबै, भलमनसी के काम हो तो मर्दा मौगी के साथे ल जतू। ई कौन साथे ल पढ़ाई जाओ उसको। पढ़ाई? ई कौन पढ़ाई पढ़ाई हैं? बाबूजी, हम अहाँ के नमहान नहीं बनब, एकरा नमहान बनाऊ एकर, किया केकर धिया पुता एकरा पेट में पल रहले हन। ये क्या जा। बोल रहे हैं? क्या? ई की बात बाजू? हाँ, वएह बात बाजि रहल छी। मन ओकिया के मतलब की बुझै छियै? आ खट्टा खा के मन सब हमरा बेटी के घर उजाड़ देलक। सुनिए, सुनिए। घर उजाड़ देलक। ठीक है, मान लिया कि मेरे बाल बच्चा इसके पेट में पड़ रहा है, मेरे बच्चा तो ठीक है, मैं मानने का तैयार हूँ, मैं इसको ले जाने को तैयार हूँ। देख, बस। देखा लिया? खत्म कहानी। सुना लिया स्पष्ट बात? खत्म। बुझा लिया? कहे की जे बाप रे बाप। मेरा है तो मैं ले जाऊंगा, बुझियो। अब बात गए। क्लियर भेल? गए, की सुनै छै? की सुनै छै मास्टरबा से मुँह से? आप छोड़ दीजिए बाबूजी। हाँ, बाबू। ये लीजिए। जे सुन रहे अब सो ठीक है। पकड़िए, और जितना बाकी हम दे देंगे, हम इलाज अपना घर वाले को हम खुद करवाएंगे, मेरा बच्चा है तो। देखियौ। जाइए। बाबूजी। देख लियौ, से के से नहीं आय। लीजिए। आ दोसर और माँ मरबा के के लेल से भऽ मिठाई गेल। लेके आप जाइएगा बाबूजी। रख लीजिए। लीजिए। चलिए। चलिए जी। चलिए, हम जो देखिए अपना बचाव कैसे इलाज करवाते हैं। जो तोरा एहन हमर बहु नहीं चाही, तोरा एहन हमरा बहु नहीं चाही। नमान, नमान, नमान। की कहै छी आब हमरा यहाँ? की कहै छी? हम अहाँके की कहब, हमरा तऽ अपने बोलतीये गुम भऽ गेल। ई तमाशा देखला के बाद हमरा तऽ कुछ बाजले नहि गेल। अब केना का काटत ई दिन हमर दुनिया? नहि कल। आ केना का झाड़बै बुनिया हो? नमहान, नहि कानू। ससुर हमर बाबू।